अगर आप भी चाहते हैं एएम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। साग कथी तोड़े छी से कह पहले, इस साग में मेहनत लगे है कि नहीं? हमर जे गहूम धंगाई है तोरा बाप के छियौ। कत धंगा छबे? देख धंगाई नै छियौ, देखै ने सुझा ने आँख में मरा छाड़नी हौ। ए पूरा जे गहूम धंगाई छी देबही तू गहूम के जड़ बना भरबी। अरे साग किनका तोड़ लेलियौ त तोर मोच उखाड़ लेलियौ की? साग है अटर अटर पटर नहीं कर। त देखी हम जाइ छी बाबू के कहबै आ तोरा माय के कहबो आ पंच जुर्माना लेबो, बुझली? आ जा जकरा कहे को तू कहियो। ओ तोरा तोर दे बड़ ढिटगर सब बजै छै। साग तोड़ लेलिए त इनका कोठी में के धान ढार के ले गेल। ओए शरम नै होय हौ, छोड़ा छोड़ा दे मुंह लगबै छी। लाज त हेबे नै करे। साग तोड़ै छी त कथि तोर घर में चोरी करे गेल छली रे? गै चोरी नै त हमरा बाप के के तोरा बाप के यौ? तोरे बाप के छौ, हम तोड़ै छी जो। ओ तोरी के कान आदमी हो रौ। गै तू सुन नै छी? हां छोरा कछु हट के बात कर। बस तू उल्टा चोर उल्टा चोरी उल्टा सीना चोरी करबी गै। तू देखने केन लागे छौ? तोरा जवानी आम होय बुझली। रो भाई गै नै सुनै छी तू साग तोड़बी? अरे बुझौ साग कहि के भागल त हम मार मार से सीधा क दे। साग तोड़ै छी तिनका लगैयो जना तोरा बाप के लगा लियो गै। ए बाप के लगा देबे तू रे, बाप के लगा देबे। बाप के तू छोड़ी बका मारबी गै। देखी मौगी के फायदा नहीं उठा कह दे छियौ, बुझली? भागा ना तो हम मार झाड़ू से सीधे कर दो। ओए चपलो हरा गेल। गए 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 देखी जोरे से निकल भाग नहीं जा। देखी छोरी निक नहीं होत से कह दे छियौ तू हमर देखी त देते। हम साग तोड़े आयल छी, तोरा घर में चोरी करे नहीं आयल छी। तू भाग भाग। पहले हमर बात सुन, तू जे साग तोड़ै छी त गहूम ढंगा देखी त पूरा गहूम ढंगा गेल। देखी त अरे ओए हौबा हौबा कते निक निक हमर गहूम सब छल। तोरा सुन सुन छावड़ी सर रुक हम दाइ जे बाप के कहबै आ तोरा बता दिए कहबो। हां जो कहबै गै तैयो तू तोड़ते छी सुनाइ नै दी यौ। हम कथि कहै से नै बुझै छी? की कहै छी? साग कथि ला तोड़ै छी? साग नै तोड़ियौ? नै हां नै तोड़ो तोरो जकरा मन हो तकरा बोला के लिया जो। छोड़ी छी त तू सबके खेत में सब साग तोड़ै छी जो। भाई तोरा तोड़ै छी कहै छी तू बात के लाने बुझै छी गै? कहीं और तोड़बो तब ये जब पूरा हम अभी रख रख जे मुझाऊ चल ओए बोलो का ओए मुझाऊ सा गए पूरा दे हाथ फुला देला पूरा हम तखनी तक कुछ कहै छियो त ला ओए तो रे मुझाऊ सा तोरा तो हमरा हाथ लगेले ह। तोरा मारबो एक फाड़ के ने जाइ छी तोरा पर केस करबो, ठीक हौ? आ तोरा जेल पठाबो। हमरा जेल? हां ओ भाई उल्टे हमरा साग तोड़ के तू हमरा जेल पठेबे? 50 डंडा लगतो ना पिछवाड़ा पर तब तोरा दिमाग शांत होतो। पुलिस आ पुलिस। अरे तोरी के थाना थाना पर जेतै त केस भ जेतै। केस होतै त हमर त बियाह रुक जेतै। अगे गई रुक गई रे रुक गई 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 रुक गई गई रुक की छोरे गोर लागै छै, गोर लागै छै। है तो नहीं कहे तू सब किछ हमर, तू हमर सब किछ हमर इज्जत के तोरा बचेबी नहीं कहे गई पुलिस में ले जाई कह। हम तो बुझबे नहीं कर छले, धोखा सब बजा गेल छले बुझली। तू जबी थाना में जबी त केस हेतै, केस हेतै त पुलिस हमरा पकड़ के ल जेतै। हमरा बियाह हेतै? बियाह नै हेतै? नहीं होतौ त हम की करबै? हां त गोर लागै छै तै दुआरे केस तेस नहीं करी बुझली। तू साग तोड़बे कि ना? कोई बात नहीं तोड़ ले पूरा कर ले। कह त 4 कट्ठा आरो हम कहबे बाप के बाग कर दिला, लेकिन तू एहन काम नहीं कर, केस तेस नहीं करे गए बियाह लागल है बियाह रुक जा बुझले। ठीक छौ, एके शर्त पे नहीं करबो। कौन शर्त बा? कि रोज तू हमरा साग तोड़ के घरे पठाइल करियो। तोरा साग तोड़ के तो ई हमरा पता नहीं होतो तब तब तुम करबे। रुक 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 भगवान। ठीक है कोई बात नहीं, कोई बात नहीं, तू जा जा कभी सजा करबो लेकिन केस नहीं करी अतबे कहबो। आइ से सबके खेत छोड़ के तोरे टा खेत में तोड़बो। कोई बात नहीं, तोरा कोई पहुंचाइयो देबो वो पहुंचा देबो टेंशन नहीं ले बाप रे बाप पहुंचा देबो पहुंचा देबो। ठीक छौ बकलेला भूलिए ना। ओए बकलेला कभी का पहुंचा देबो कि ना टेंशन नहीं ले पहुंचा देबो। ठीक छौ बेटा जो। हां जो मैं जो अखन दा तू बेटा कदी किछो कभी दा चलता जो जो अड़ो तोरी के देखलिया या भाई साहब छौड़ी के चक्कर में नहीं पड़ो ए जो उल्टा चोरी उल्टा सीधा जोड़ी बाप रे बाप पूरा सागो तोड़ लेलकै आ देखै छियै हमरे धमकी दरबै छलै जेल ले जेल भेज देबो। अब भाई साहब सब काम करियो लेकिन छौड़ी से मुँह ना लगाबियो बुझलह जे करतो सएह करा दियो। छौड़ी भय महारानी छौड़ी के बड़ छूट बाप रे बाप दिन से कान पकड़ै छियै कोई किछो करतो तऽ हम नहि करबै तकर कान पकड़ै छै बाप रे बाप। हे छौड़ी महाराज धन्यवाद धन्यवाद धन्यवाद।